अहाँके भाय जतऽ जाइ से कोनो हमरासँ पूछि कऽ जाइए? अहाँ तऽ गर्दनमे ढोल लटका कऽ गेल छी। हमरा खाली भरि दिन छौड़ा सब संगे एम्हर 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 खाली गुंड पानी करैत रहै। हँ, गेलै पता नहि, नेंगराके पोखरिमे माछ मराइ छलै, ओतहि हैत ठाढ़ देखै। हँ, कतहु काम काज करतै से तऽ हेतै नहि। चलू ठीक छै, तऽ हम कहि देबै। मुझे कतऽ? 200 रुपया दू ना, नेंगरा काका में पोखरी के माछ मराए पोखरी दू में। सए रुपैआ? हाँ। हँ, तऽ माछ मराइ छै तऽ मरा दियौ। गाँव तऽ किए मुहरिया कहि के आयल छै, मछली लाबै लेल हम अयलहुँ। हमरा सबमे नहि यऽ रुपैआ तुपैआ। भाय फोन केने छल, कहै छल बात करब। कथी ला बात करब? ओ तऽ खाली कामे के फेरा में लागल रहे, हमरा काम के फेरा। तऽ की लागल नहि रहत? कमेबै खटेबै नहि? हँ, नहि कमेबै खटेबै तहन कतऽसँ माछ नहि तऽ ओ खेबै तऽ बार बार तऽ खेबै? अपना लेल बोलाबै है ना? तऽ तहन की ठीके हाँ ने तऽ हम कहलियै नहि ने? जायब। ओतऽ गार्जियन एगो रहत, ओतऽ जा कऽ अहूँ काम धन्धा करब। दुनू भाय मिल कऽ जे कमेबै तऽ कहू जे भायके दैयौ 15,000, 10,000 रुपया अहाँके, तैयो 25,000 रुपया भेलै। हँ, आ 25,000मे सँ कते खा लेबै हम अकेला? हमरा बाहर नहि मन लगे। अहाँके कतऽ मोन लागैया से कहू ने, अहाँके मोन कतऽ लागैया? अच्छा, ई बात अहाँके छोड़ू। भरि दिन खाली हम छोड़ा अयलहुँ बुच्ची- मछली रोकने छियै, 200 रुपया दू हमरा। हमरा सबमे नहि यऽ 200 रुपैआ। हमरा अपने हम रुपैआ रुपैआ अथी कऽ के मरै छी, जहर खाय नहि, के अहाँ से रुपैए जब भी नहि पैसा यऽ। मांगे छी तऽ अहाँ कहै छी खाली पैसे नहि, जिंदा मछली है, पोखरी में ताजा ताजा मराइ है। हँ, तऽ रहऽ दियौ ने तऽ जिंदा मछली। पैसा रहतै ने तखन बहुते जिंदा मछली ओनाहिते मिलतै। हमरा सबके हँ, तऽ पैसे अहाँके नहि। तऽ कहियो पैसे नहि रहत ने, पैसे नहि रहत तऽ कथी खयबै? हँ, देखै ने छियै पैसा कतेक हम एक तऽ जमा शौख जमा लागल कऽ छलै, रखने ओ छियै। रोकि के एलहुँ हन नेंगरा काका के। कते कमा कऽ अहाँ दऽ देलियै। हँ हँ, से आओर बाजै तऽ हँ लाज तऽ होइए एहि कोनो? लेल हमरा ध्यान से पैसा नहि दै छै ने। तेँ ने बाजै तो कोनो लाज होइए अहाँके? पैसा मांगे जब मुँह उठा कऽ चलि एलियै हँ आ माछवला के रोकाए कऽ ओतऽ, से एक बात अहाँ कहू, अहाँ एको बेरी सोचलियै भौजीके संग हेतै कि नहि हेतै? हँ। अहाँके पास रहै तब ने हम अयलहुँ हँ। कतऽ? हम की छियै, एटीएम जे हमरा पास हरदम रहबे भैया करतै? भेजने है, दियौ ना चोर। भैया जे भेजने छलै, जाहि काज तकर दऽ देलियै। भैया भेजने छलै एल I C वला के पैसा जमा करैके लेल, ताहिमे हँ दऽ तऽ देलियै। हँ, तऽ खाली अलग से पैसा नहि भेजने है खाली? तऽ भाय रहितै तखन ने रखबै यौ, पहिले ओकर दऽ दैतियै। हँ, तऽ हम नहि बुझै छी, हम बुझै नहि छी, माने हम नहि कमाइ छी तऽ एहि लेल अहाँ नौटंकी केने छी ने। अहाँ एनाहिते तऽ बुझैत रहू। अहाँके बुझला नहि बुझला से किछो नहि फर्क पड़ै। भैया बोलबे नहि जाइ छै तऽ एहि लेल अहाँ नाटक खेलू। हँ, तऽ खेलू खेलब ने। नाटक। तऽ जाउ ने कमाए कऽ, कमाए कऽ आनू गऽ आ तखन 200 के 400 के माछ लऽ आनू। हँ। हँ, आ तऽ नहि कमेबै हँ, तऽ पैसा खटेबै तऽ रहतै के तऽ हम अहाँके हँ देत यौ? पैसा रहतै तऽ हम नहि लितियै? हँ, अहाँ तऽ से अहाँ पैसे संगे मांगे कहियो रहै। रहबे नहि करत। हँ, तऽ जते जे दुख दै के दू ने, हम नहि बुझै छी। हँ, तऽ देब नहि दुख, देब नहि? हँ, जहन अहाँ इएह कहै छी जे हमरा दुखे दैए, अहाँ भरि दिन अहाँ उम्हर उम्हर घुमै छियै, मौगी सब अहाँ नहि कहै छियै, हँ, घूमै हँ, छियै। जे हमरा भाउज दुख दऽ रहल यऽ, हम अहाँके दुख दऽ रहल हँ, तऽ छी? पूछे तऽ कहै छी। हँ, पूछैए तऽ कहै छियै, तखन जाउ ने ओकरे सबसँ, हम नहि लिअ। जे पूछैए तकरे कहबै जे 200 रुपैआ दिअ, माछ खायब। हँ। हँ, तऽ ओकरा हम दोसर दोसर से मांगे जाइए। नहि तऽ सामान जाइ छै कहै घरक दोसर मांगल जेबै तऽ की भऽ जेतै? जाउ मांगि कऽ खाउ। तऽ नहि देबै ने? हमरा पास ठीक है। नहि तऽ हमरो समय अयतै, हमरो हँ, तऽ समय अयतै समय ने। एतै, सभक हँ, तऽ समय जहिया आबै हमहूँ कमेबै छै। तब पता सभक चलत। समय हँ, आबै छै। देखियौ केना बुझलहुँ नहि ने? समय अयतै। हँ, देखियौ रहल।